देखियौ, आइ पहला दिन है अहाँके, बुझलियै? हाँ। आइ पहिले दिन अहाँ मांस बना रहल छी, बढ़िया से बना करकरा के, जैसे खाय में लागे टेस्टी टेस्टी, बड़ सुंदर लागे, बुझलियै? छै, अहाँ जेना- अहाँके पता है आइ के आबै है? के आबै छथिन? ए जीजाजी आबै है, जीजाजी, बुझलियै? अच्छा, जीजाजी तऽ बिहारमे कहाँ आयल रहथिन? ओ जीजाजी गाँवमे नहि ने छलै, ताहि दुआरे नहि एलखिन। देखियौ कते टाइम भऽ गेलै जीजोजीके। दियौ ने ये, एहिमे दियौ ने माउस। जरलै नहि फोरन की? अहाँ हमरा देखा दिअ केना केना बनैयै। हँ, दियौ। लारू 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 लारू। देखी देखी देखी, अरे तोल के केना अहाँ बनबै छियै ये? आँय, आँच देखियौ तऽ बाहर भागि रहल है। कन आँचके लगैयौ ने पहिले। यौ, हाथो पाकि गेलै। हाथके पाकि गेल? गैस पर बनबै के आदत छै ने। हाँ हाँ, कहिया सिखबै अहाँ चूल्हा पर बनबै के? आँय, कहिया सिखबै? आइए तऽ चौठारी के दिन है, आइए से ने सिखबै। गाँव में अहाँ बनबै नहि छलियै चूल्हा पर की? दुनू हाथ पाकि गेल यौ। ओरिया के करब, ओरिया के। देखियौ, जीजो जी के टाइम भऽ गेलै, कतऽ है, नहि है के नहि। कहाँ? कहलकै विदा भऽ गेल छी घर से, आ कते देर भऽ गेलै। हेलो जीजाजी यौ, कहाँ छी यौ? की कहलियै? चौक पर? हमरा चौक पर यौ? हे, अहाँ ओतऽ की करै छी यौ? आँय, एतऽ देखियौ तऽ खस्सीके मांस चढ़ा देने छियै हम। आँय, ओ पान खाइ छियै? आहा, ठीक छै, ठीक छै। ये जल्दी आउ, जल्दी आउ, एतऽ खस्सीके मांस सीझ रहल है केना खै। हाँ हाँ, एक खिल्ली पान हमरो लए लैए ले। ठीक छै, जल्दी आउ, जल्दी आउ, राखै छी। कहलहुँ कि हाँ। जीजाजी एथिन तऽ मुँह झाँपि लेबै कि एनाही रहबै? बुड़बक छी आँय, मुँह झाँपने रहब। हाँ। पहिले बेर अहाँके मुँह देखब है। देखियौ, चलि एलै। देखियौ, जकरे नाम लेलियै आ सएह चलि आबे। अरे आउ। बाप। आउ। आइयो विशेष व्यवस्था बुझा रहल हँ। ए। आँय? अहाँके जखन फोन केने छलहुँ हाँ हाँ तखन ते हम चढ़ा देने छलियै तऽ। आयो साला दियो। हाँ। अरे कुर्सी उर्सी नहीं है? आय? अयो पाहुन, की कहै छी, कुर्सी तऽ है कहाँ। देखियौ। लेकिन तऽ कर कुटुम्ब अबै तऽ लोक कुर्सी बढ़ा कऽ दै छै। आँय, ई घर में राखे से है। दलान पर से नहीं आबै छी, रुकि जाओ। की सरोजनी जी, खुशी रहू, खुशी रहू। हाँ हाँ, उठू उठू उठू, बैसू। हे, ई देखियौ, जब भऽ जेतै ने तकर बाद गरम मसाला दैए देबै, सुअदगर लगतै ने खाइमे। जीजाजी। आयो साला जी। बता। हाँ हाँ। ई कोन खस्सी के मीट है यो? आय? ई कोन खस्सी के मीट है? हा? जीजाजी, उ अरिया खस्सी नहि होइ है? हाँ। अरिया खस्सी के मीट है कौन, हम अपने से कटबेलिए ओतऽ खड़ा भऽ बाप के। रे बाप, अरिया खस्सी के जे मीठ लगैया सुअदगर, ओहन बधियो के नहि, बुझलियै? ए। ताहि दुआरे ई हमरा बड़ फेवरेट चीज है। किया? हाँ। जीजाजी हाँ। के बहिन नहि सिखा कऽ भेजलखिन हँ? आइयो घरवाली अहाँके किया लबर लबर बाजि रहल हन यो? आँय? अयो सरोजनी लागत, अब बाजतै नहि अहाँ से? से तऽ सहिए कहै आ छी। एगो बात है अहाँके पता? आँय? की? अहाँ से हम बहुते नाराज छी। नाराज छी? छियै नहि तऽ? से कथी लए यौ? आँय, अहाँ बियाहोमे नहि एलियै, बियाहमे किया नहि एलू अहाँ? अरे बात ई छलै साला जी कि फैक्ट्री में छुट्टी नहीं देलकै, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे नहि आबि पेलहुँ हम। कहियो ने बहाना और खेल लिया अहाँ। नहीं नहीं। बहाना छलनि हिनकर नहि हिनकर। मालिक कहलकै कि बहिन इतना काम छोड़बे जो नहि है केने हेतनि तऽ झूठे के कहै छथिन मालिक। हाँ, कनि कहियौ अहाँ। नहि बुझै छै रे, काम के लोड रहै है ने तऽ छुट्टी नहि दैत रहै है। अयो जीजाजी। हाँ। एगो बात कहू? की? अयो अहाँ तऽ सरोजनी के पहिले बेर मुँह देखबै, कुछ मुँह देखाय आनने छियै कि नहि? ई सरकार अपने के देख कहे लियौ। के पड़त ई ने बुझबै से बाजै है हमरा से सरोजनी तऽ मुँह देखाइए जायत ई ने कहे बुझत पड़त। एकरा हाँ। आब तऽ जे बुझलियै जे बियाह में नहि एलियै तऽ अखनी जे जेबै हुनका मुँह देखे लए तऽ खाली हाथ केना एबै ताहि दुआरे किछु ने किछु जरूर लऽ कऽ एलियै हन देखियौ की लऽ के एलियै यौ देखा रहल छी देखा रहल छी अपने के अपने से उठ के जाउ ना अपने से उठ के जबै ओतऽ मुँह देखाउ रुकू ना आराम पहिले से निकलबै तब ना कहलकै जे ओकरा अपने हाथ में धऽ देबै ना जाउ ना रुकू ना खोलबै तब ना यो अहूँ लेकिन बड कंजूस छी पैकेट में है नहीं बुझै छियै ए हाँ हवा तऽ देखै छी कोन पैकेट में है अहाँके आइयो रस्सी से नुरियेने छी आँय नहि बुझै छियै पैक कऽ के आनितियै तऽ पैकेटके खर्चा लागि जैतै ने आँय जे कार्टूनमे पैक कऽ दैतै ओहि कार्टूनके पाइ लागि जैतै ताहि दुआरे अहाँ कपड़ामे बान्हि कऽ आनलहुँ नहि से बात नहि है यौ सोनार भाई जे देलखुन बान्हि कऽ हूँ वएह बात कपड़ामे ने हम लेबै ए तऽ ओ लाउ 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 खोलि दै छी देखियौ देखियौ तऽ ओकरा जएह कहबै छोड़ियौ ने ओहिके ओहिके छोड़ियौ ने ओकरा जएह कहबै सएहमे ने पैक कऽ देत आँय अहाँ कहने हेबै कपड़े सब नुरिया कऽ दऽ देला तऽ दऽ देने नहि है नहि, ओहन बात नहि है किया तऽ ओहन बात अहाँके नहि। अहाँके तऽ हम चिन्हने छी पहिले से कते कंजूस छी आँय अहाँ गाँव जाइ छलहुँ तऽ हमरा हाँ। कहियो दसो रुपैआ नहि दै छलहुँ पान खाइ लए ई देखियौ अहाँके बहु खातिर जे है हाँ हरी